ललिया, ये ललिया। की कहै छी ये? एमहर सुनू। आबि गेलहुँ। एकोटा काज नहि करऽ दै छै। किया बाजू। बाजार जाइ छियै, कुछो लेबाको यऽ? वएह कहा तऽ हम अबै छलियै, कहलहुँ हँ। मुँह जे फैलगर सब आबैया। ये सुनू ने, घर वाला का कुछ हो लेकिन लिपस्टिक नहीं कम होना छै। ये सुनबो करब तहन ने। कहू। कहलहुँ कि जे अथी करवा चौथ आबऽ वाला छै, हँ, तऽ हम ने पबनी करबै। तऽ कर नहीं। सुनू ने, तऽ हमरा ने चालन आनि देती, लोटा आनि देती, प्लेट अबै छै से आनि देती, पूजा करऽ लेल अगरबत्ती, सलाइ, मिठाइ होइ छै, रङ्ग बिरङ्गके 6-7 रङ्गके फल होइ छै, से सब आनि देती ने। ए फल 6-7 रंग के बाजार में भेटता, चालन, लोटा, छिपा, अगरबत्ती आर सब अपना घरे में छै। ये अमनिया चाहिए, अमनिया। अमनिया? हाँ, नया नया सबटा। ये सब चीज नया? हाँ, सब चीज। आ सुनू ना, मतलब जे तोहर पाबनि होइ छौ सब में नए नए सामान तोरा। सुनू ना, एतबे नहीं, एकटा ना मतलब कोरा साड़ी चाहिए, मतलब कि नया साड़ी चाहिए। आ ई साड़ी बेजा छै, देखियौ तऽ केहन लाइट दै छै। ये अमनिया साड़ियो चाहिए, मतलब नया नया साड़ी, साया, ब्लाउज चाहिए। ये ललिया, एक रति हमरो दशा देखियौ, एक रति हमरो मतलब आर्थिक अवस्था हमर केहन जे सोहो देख के एक रति डिमांड करू। कहियो जे आदमी के किछु कहैत होबै या आनि के दैत होतै खुशी खुशी। तऽ के आनि के दैया? हम नहि दै छी तऽ के आनि के दैया? अरे हमरे ने बाजार में विभिन्न तरह के काम करऽ पड़ै छै, लेकिन सामान तऽ करीब करीब अहाँके देना जी सब चीज। अनदिना नहि आनि दै छी, कोइ बात नहि छै, हमरा पबनी तिहार के तऽ ला के दिअ। अच्छा ठीके छै, हम बाजार जाइ छियै, मोन हमरा जते रहत तते नेने आयब। कते सामान कहलहुँ जे अहाँ मोन जे हैत से ही लेबै। सब दिन लेकिन अहाँ पाबनि करै छियै, महगा महगा पाबनि। ये गरीबो पाबनि कर के देखियौ कते मजा आबै छै। पाबनि हम महिला ने करै छी। अरे हमरा लग करै छी। हाँ। तऽ हमरा अहाँके उमर लग करै छी, हमर हाँ, दुल्हा अहाँके बेसी लम्बा दिना उमर। जिया। हाँ। हमरा दुल्हा का कुछो नहीं हुआ। सुनू ना, अहाँके लम्बा आयु होय तऽ अहाँ ने बहुत दिन जियब, तब ने हम एतऽ तक सिन्दूर करबै, बूढ़ भऽ जेबै तहनो। अरे वाह रे वाह, एहिना कहना छै मन हर खीत तक गाबऽ गीत। टका पैसा रहतै तब ने अहाँ एतऽ सिन्दूर रे, अरे 5टा फल रे, सब चीज पैसा पे छै ललिया। हाँ। तऽ ताहिमे समस्या छै, तैं कहै छी छाँटि छुटि कऽ पाबनि करू। ये एकटा चीज तऽ बिसरिए गेल छलियै ये। करकोट। ओ नग वाला जे लहठी देखने रहियै। नग वाला? हाँ, हाथ में। ता कहली पाइ होतै तैं जाइ छियै हम कहबै नग वाला औंठी दै लए। औंठी नहि ये, लहठी। हाँ, लहठी हेतै। हाँ। अच्छा लिखऽ नहि ने पड़तै किछो? याद नहि भेल जे? याद तऽ छै। हाँ, तैं दिअ ना। हेतै। लऽ के आयब सवेरे। अरे हेतै लऽ के आयब। जल्दी आयब। की की खोजै छियै? चप्पल खोजै छियै, दुआरे पर ने रहि गेलै। वाह, ओतऽ राखल यऽ। हेतै नहि अबै जाउ। हाँ, ये जल्दी आयब। ठीक यऽ? बाप रे बाप, हमर घर वाला सब चीज आनि देथिन तऽ हम खुशी खुशी पाबनि करबै, कते नीक लगतै। बाप रे बाप, ये ये आबि गेलहुँ अहाँके ऑर्डर पर। हाँ। देखियौ, हमर थारी में बॉर्डर जमा के नेने एलहुँ, ये देख लियौ। ये कितनी चांद नीक सितारा से छै। सजा हुआ मेरा कनिया का। ये कहता है अहाँ बड़ थारी। नीक छी। नीके नहीं और छी। की, और की की लेलियै? रहू, ई अहाँके भेल लोटा। अच्छा। देख लियौ, कृष्ण भगवान के लोटा छी। हाँ, बड़ नीक छै। ई भेल अहाँके एकरा झाँपे वाला। हाँ। ई भेल अहाँके हाँ। चालनि। हाँ। एहि लऽ कऽ मुँह हमर देखबै। मुँह अहाँ झालो दऽ कऽ देख जेबै। पहिले चंदा मामा के देखबै तहन अहाँके देखब। चंदा मामा? हाँ। से तऽ हमरो नहि मामा कहलक ओहि टाइममे। ई सिनूर, ई कजरा, ई टिकली आ ई अगरबत्ती। गे माय गे माय, एतबे सामान? आब माय बाप कथी लए करै छी की? आइये हमर साड़ी की भेलै, लहठी की भेल हमर, आ फल कहने छलियै, मिठाई लाबऽ, की छै की छै? हम नहि करबै, हम नहि करबै। मरो मतलब किछु नहि तोरा सुनै छौ रे? हँ, कतबो कहै छियै तऽ सुनै नहि छौ, दिमाग में नहि घुसै छौ। पाबन करब हम पाबन, एतबे सामान से होतै? मतलब फल फूल नहि नना लियौ तऽ रे? फल फल फूल मिठाई चाही, बहुत ऐसन चीज यऽ जे बनने छलियै, अहाँ नहि लेलहुँ। ए, फल फूल लऽ कऽ पूजा करै छी तू, मिठाई लऽ कऽ पूजा करै छी तू, कि साड़ी लऽ कऽ पूजा करै छी तू, कि चूड़ी लऽ कऽ पूजा करै छी? ए बैठ, ए बैठ। एते चीज कहने छलहुँ बनाबै लेल, पता नहीं। ए रे ए, हे रे हे रे, नहि करबो ना जो अग्नि लड़ाई। हमरा घर में ई कथी छियै? ई हल्ला कथी छै? ई फेकम फेका रे, ई कथी छियै? हाँ, ई चकचक जे कर छै सब चीज से कथी छै हर बाद हमरा घर में? कहियौ ना, आनि के देलहुँ, कहियौ कही ना। ना, तू कही ना, हम हम क्या क्या कहियै? कहबै? हम नहि जानै छी की। हम नहि जानै छियै, बिथारे लए जानै छी। हम किछु नहि जानै छी। लऽ देखै जाउ छी? लऽ जाउ, हम किछु नहि जानै छी। कनिये करे जतऽ बेर से में लऽ के गड़बड़ अइयै ने, भए ओतऽ दऽ अइयौ, जइयौ। रे तोही टा बुझै छियै, तोहर घरे टा बाली बुझै छौ, हम कुछो नहि बुझियै ना। सब बात तोहर बुझाइ छौ रामलाल, ई सब खेला तोहर छै। गे म्या, भगवान मिठाई लड्डू खाजा पेड़ा आ फल फूल टा से मात्रे खुश नहि छै। ओकरा श्रद्धा से जे दिल से प्रणाम करै छै, जे ओकर चरण में मुड़ी झुकबै छै, तकरो भगवान देखै छै। आ ओ 50 टा फल फूल खाजा लड्डू मिठाई भगवान के चढ़बै छै तब एटा खुश नहि छै, से समझा दे एकरा बन डोलबी के। 5-5 हजार के सामान जे फेकै छै फेकम फेका, ई कथी छै हमरा घर में रे? ओरा डारी। आ 5-5 हजार के सामान झमक छै। झमक 200 उठै के छै तऽ हम सामान तऽ लेलियै हेबे नहि हँ। करतनि। 5-5 हजार के सामान छै किदनी। जकरा बुद्धि नहि रहै छै ने। देखनो नहि रहैया, देखली हमरा घर हाँ, में। हमरा नहि देखे मन के। भए गेलो तोहर की ने की ऊपर माथे छाजे छौ तऽ करै छी। भले आदमी जकाँ हमरा सबटा सामान ला के दिया, ना तऽ हम सबटा फेंक फाक देब। अरे तोरे के घर वाली छै कि टोल पर और के घर वाली छै? हाँ ये कनिया, एना जे करै छ, कह तऽ उ एके पैसा में सामान एलै। लोग पर पाबनि करै छै, मन से तन से ध्यान से करै छै, तऽ हमरा घर में लक्ष्मी एतै, सब चीज के ढेरी लगतै, अमार लगतै। कतौ नहि, एकरा जेबै- चाही मिठाई, मिठाई लऽ कऽ पाबनि करै। मिठाइए टा से पाबनि नहि होइ छै, दिल से करै छै ने तऽ एकटा अगरबत्तियो से पूजा भए जाइ छै। जो नहि लेला तऽ लक्ष्मी आबि जाइ छै। आ एते ढेरियाइए दबा फेकै छै, एना हिंचिन हिंचिन करतै, ओनामे लक्ष्मी एतऽ? हिचनी जगह हिचनी। तोही सोचह तऽ कनि, ओते बर्बाद भेलै, 5 हजार के सामान एलै। हैं, तन मन से पूजा करब ध्यान से, ओहिमे लक्ष्मी बरकैत एतै, दौड़ले एतै लक्ष्मी हमरा घर। ठीके समझ जा कहलियै की मैया, कहै छै। हमरा ई सब चीज बुझले नहि छलैया, हम तऽ टोल पड़ोस कहै छै मरद आनला देशक कोसा आ मौगी छाँटला। चुप ना रामलाल, नहि बुझै छै तऽ आब ओकरा समझाबऽ पड़तै ने, लगभग कनि। समझाबऽ पड़तै, बुझाबऽ पड़तै ने, हमर घर वाला गरीब या हाँ। ई एकदम कोठा झड़खा वाली के जेहन देखै पुतोह छै के नकल आदमी, करै। देश ओहन पकड़ै छै भेष। हमर घर गरीब छै तऽ गरीब जो एकटा चीज कमो भेल, तू ध्यान से पूजा कर ने, के नहि एतै लक्ष्मी? दौड़ल एतै लक्ष्मी हमरा घरमे। मैया, टोल पड़ोस के लोग के देखै छलियै ने तऽ हमरो मन न कने चलै। आ टोल पर कोई धनी टोल के छै? पड़ोस लोग के सब सामग्री पुगले छै। अगरबत्ती देखेते, दिल से प्रणाम करते, घर वाला के चल जे लऽ कऽ पाबनि होइ छै, चालै नहि आनि देलियै, लोटा आनि देलियै, थारी भाई, सब आनि देलियै। पाबनि तऽ चालन एबे केलक, सब चीज एबे केलक। फल फूल भगवान कोनो खाइ छै? ना, एकरा एकटा मिठाई माछ नहि के तू लेलियै। बिया नेस दह, अगरबत्ती के कहे तू नीक से देखाबा, फूल पान दए दह तऽ देख ल, खल खल लक्ष्मी हँसै छै, दौड़ल एतै लक्ष्मी, बुझला? मैया, मैया, आ एना नहि कर है, फेक फेका नहि कर, हर हर खटखट नहि कर। आ ओते स्टैंडरी जे करबी तऽ हम तोरा नहि पाला सकबो। हमरा जते क्षमता छै ताहिमे रहबह तऽ रह, नहि तऽ चलि जाइत रह। सूती साड़ी छै हमरा ने, नहि ओ चाहिए एहन। करबऽ तऽ भए जेतै। ये सुनू ना, नहा धो लिअ ना, बात तऽ गेलैया। आब देखै छी केहन एलैया, पारा डाउन भेलैया। आब एलै, नहि बुझै छै, समझ पर एलै ना। लोकके देखलकै, एकरो मन उतरा चाल भए जाइ छै कल पर नहाय लए, तुरंत तैयारी हो। ले जा। ठीक छै। घरमे सूती साड़ी छै ने बक्सामे, वएह पिन्ह ले। हमरा ओहीमे खुश छै देवता, बुझल? ले जा, नहि कर, मनसँ पूजा कर।